जय मिथिला, हम स्नेहा झा और अपने सब देख रहल छी मिथिला मिरर। हमसब एखन देवघर एयरपोर्ट पर छी। 12 तारीख का अपने लोगन के पता है जे प्रधानमंत्री द्वारा एयरपोर्ट के उद्घाटन कयल गेलै और ताहिके बाद एतऽसँ विमान के जे सेवा छै से शुरू कऽ देल गेलै और आइ दिल्ली लेल विमान सेवा सेहो शुरू कऽ देल गेलैए। आओर हमसभ एतऽ एयरपोर्ट पर आयल रहौं, बहुत भव्य स्वागत जे छै से दिल्लीसँ जे विमान एतऽ लैंड केलक हँ तकर भेलैए आओर ओहिमे जे अतिथिगण सब एलथि हँ तिनको सबके स्वागत भेलनि हँ। तऽ एखन हमरा सब सङ्गे जे छै से उगना कैबके डायरेक्टर अजीत झा छथि, हम हुनकासँ बात करब। आओर मिथिला मिररमे बहुत बहुत स्वागत छै सर। धन्यवाद, thank you. बिहारके जे मिथिला क्षेत्र छै ओहिके बाद झारखण्डके मिथिला क्षेत्रमे उगना कैबके जे सर्विस छै तकर अहाँ शुरू केलियै सर्विस, तऽ की की उद्देश्य छै? जी, मतलब हम जे छै से पहिले 8 नवम्बर 2020 के जहन दरभंगा एयरपोर्ट लॉन्च भेल छल तहन फेर हम 30टा गाड़ीसँ ओहिठाम शुरुआत केने छलहुँ हँ आओर ओतऽके लगभग 1.5 साल 1.75 सालके सफलताके बाद जहन बाबा नगरीमे एयरपोर्टके उद्घाटन भेल 12 तारीखके, माननीय मोदीजी एहिठाम उद्घाटन केलखिन, तऽ ओहि दिनसँ जे छै से हम एहिठाम जे पब्लिकके यात्री जे आबि रहल छथिन तिनका सुविधा होइन ताहिके लऽ कऽ हम एहिठाम उगना कैबके शुभारम्भ केलहुँ हँ। तऽ बिहारके जे मिथिला क्षेत्र रहलै, मधुबनी, दरभंगा, ओहि सबमे अहाँके जे कैबके सर्विस देलियै तकर की एक्सपीरियंस रहलै? बहुत बढ़िआँ एक्सपीरियंस रहल हँ। धीरे धीरे मतलब जे छै से पिकअप भेलैए। जेना हमसभ कहलहुँ, एखन 30टा गाड़ीसँ शुरुआत केने छलहुँ हँ आ आब लगभग एखन 1400 1500 गाड़ी ओहिठाम एखन मिथिला क्षेत्रमे चलि रहल अछि। तऽ बहुत नीक हमरा एक्सपीरियंस अइ। बहुत यात्री सब आबि रहल छथिन, गाम गाममे लोकके सुविधा भेट रहल छनि आओर लोकसभ बहुत तारीफ कऽ रहल छथिन। अच्छा, अगर लोकके ई प्रश्न रहै जे दोसर कैब किया नहि, उगना कैब किया, तऽ एकर की जवाब हेतै अहाँके तरफसँ? दोसर कैब एहिठाम अहाँके हम किनको नाम नहि लेबनि जे हँ एकटा आओर कैब चलै छलखिन हेँ आओर ओ बहुत मतलब दूर दूरके राइड लै छलखिन हेँ। हमसभ एकदम छोट छोट राइड सेहो हमसभ करै छियै। ई नहि हमसभ देखै छियै जे ओ 5 किलोमीटर जेथिन या 10 किलोमीटर जेथिन। तऽ ताहि दुआरे उगना कैब जे छै से हर जगह हर जगह अवेलेबिलिटी छै, दूरोके लेल छै आओर दरभंगासँ हमसभ पूरा देशमे सेवा दऽ रहल छियनि आओर छोटसँ छोट राइड हमसभ उठबैके कोशिश करै छियनि आओर सुविधा दै छियनि। आगूके की प्लान छै? ओतऽ के बाद आब झारखण्डमे जे मिथिला क्षेत्र छै देवघरमे एतौ अहाँ स्टार्ट कऽ देलियै सर्विस, तऽ आगूके की प्लान छै उगना कैबके लऽ? उगना कैबके एखन हम विस्तारके मोडमे छै। जेना एखन 12 तारीखके एहि महीनामे उद्घाटन भेल छल देवघरमे, तऽ आब नेक्स्ट जे प्लान छै एखन अहाँके जे से राँचीमे उद्घाटन भऽ रहल छै। बहुत जल्दी हमसभ वर्क कऽ रहल छियै आओर अबैवला बहुत जल्द मतलब जे छै से दिल्लीमे हम शुरुआत कऽ रहल छी, से कम्पनीके प्रोग्राम छै। एतऽ जे अहाँ सर्विस शुरू केलियै झारखण्डमे, तऽ एतऽ गाड़ी सब केना जुड़तै आओर एतऽ कमर्शियल नंबर गाड़ीके उपलब्धता छै कि नहि, ई सब कनि जानऽ। नहि, एहि मतलब बहुत दुःखके विषय हम कहि रहल छी जे एहि मामलामे बिहार अपन सबके बहुत आगाँ छै जे ओहिठाम कॉमर्शियल नंबर भेट रहल छै। एहिठामके लेल झारखण्डमे बाबा नगरीमे जहन हम पूरा घुमलहुँ आओर लोक सबसँ मिललियनि तऽ ई बहुत दुःखके साथ हमरा कहऽ पड़ि रहल अइ, कॉमर्शियल नंबरके एहिठाम काफी अभाव छै, जिनका हम माननीय सांसद जी लग सेहो हम एहि बातके एहि पटलपर बहुत जगह हम रखलियनि हँ। माननीय रघुवर दास जीसँ सेहो हम भेँट केने छलियनि हँ, हुनको हम ई बात कहलियनि तऽ ओसब आश्वासन देला हँ जे बहुत जल्दी हम एहि सबपर गम्भीरतासँ विचार करब। तऽ अखन हमसब जे छै एहिठाम जे ओ जे गाड़ी अवेलेबल छै ओहि गाड़ीसँ अखन हमसब काम चला रहल छी। उएहके जोड़ि कऽ आगू सर्विस देल जाय। जी। बाजार केहन छै झारखण्डके? बिहारके तऽ खैर अहाँके एक्सपीरियंस भऽ चुकल, आब झारखण्डके बाजारके की एनालिसिस छै? बाजार अखन ठीक छै आओर अखन कियाकि अखन एकेटा फ्लाइट आबि रहल छलैए कलकत्तासँ आओर ओहो छोट विमान छलैए, मात्र 78 सीटर विमान छलैए, तहूमे अखन पूरा यात्री नहि आबि रहल छलखिन हेँ, because Calcutta बहुत नजदीक छै। जेना आइ दिल्लीसँ शुभारम्भ भेलैए तऽ एकटा सीट हम कहि सकै छी जे खाली नहि छल, पूरा पूरा मतलब खचाखच भरल छलए, एकोटा सीट खाली नहि छलए। तहिना यदि आओर महानगरसँ एहिठाम जोड़ल जेतै तऽ बाजार एहिठामके ओनाहु टूरिस्ट प्लेस छै बाबाके नगरी आओर आगाँ हमरा बुझाइए जे आओर बहुत बढ़िआँ रहतै। मतलब केहन एक्सपीरियंस रहलै? आइ पहिल फ्लाइट एलै, लैंड केलकै दिल्लीसँ, ओहि शुभारम्भमे अपने ओहि फ्लाइटमे छलियै, तऽ केहन बाबा नगरीमे लैंड करऽके केहन एक्सपीरियंस? बहुत अद्भुत एक्सपीरियंस छल। जहन हमसब दिल्लीमे बैसलहुँ तऽ माननीय सांसद आओर महोदय सब छलखिन हेँ, रवि किशन जी, मनोज तिवारी जी सब, ई सब भोला बाबाके गानो गेलखिन आ भोला बाबाके जयकारो केलखिन। ओहिठाम सब आदमी पूरा एकदम बम बम भोले महादेव पूरा फ्लाइटमे मतलब ई सब चलैत रहलै। आओर जहन एहिठाम हमसब उतरलहुँ तऽ देखलहुँ एहिठाम मतलब वाटर कैननसँ स्वागत आओर फूल मालासँ स्वागत सबके भेलनि। से देख कऽ बहुत नीक लागल, बहुत बढ़िआँ लागल, बहुत नीक एक्सपीरियंस रहल हमरा सबके। मिथिला मिररके समय देला सर बहुत बहुत धन्यवाद। धन्यवाद करै छी, thank U. तऽ सुनलियै अपने सब, ई अजीत झा छथि, डायरेक्टर ऑफ उगना कैब, आओर अपने सब मधुबनी दरभंगाके क्षेत्रमे जे छै से उगना कैबके चलैत जरूर देखने हेबै। आओर आब जे छै झारखण्डमे हिनकर सभक सेवा सेहो शुरू भेलनि हेँ। तऽ आशा करै छी जे जहिना बिहारमे आओर झारखण्डमे आनो आनो स्टेटमे हुनकर आगू काज चलैत रहनि, आओर हमसब मिथिलाके जे छै प्रगति पर अहिना देखैत रहियै, आओर भविष्यमे मिथिलाके आगू बढ़ैत डेग सङ्गे मिथिलाके हर मिथिलावासी जे छै से आगू बढ़ैत रहैत। तही सङ्ग आ सहयोगी राजीव चौधरी सङ्ग हम स्नेहा झा, देवघर एयरपोर्ट, झारखण्ड।